हमर नाम अजय कुमार अछि। मधुबनी डिस्ट्रिक्ट में गाम अछि और दरभंगा से पढ़ाई लिखाई भेल अछि। जी सर, आदरणीय मंत्री जी सर, एक प्रश्न अछि आ एक सुझाव सेहो अछि जे ई दरभंगा महाराजक कैंपस जे छै पूरा दरभंगा प्लेस से लऽ कऽ जे आदरणीय भैरव लाल दास जी कहलखिन हेँ, एकरा लेल पर्यटन विभाग ने एहिके प्रति पॉजिटिव रेस्पॉन्स लैत एकरा आगू बढ़ाबऽ के लेल प्रयासरत कयल जाय तऽ ई मिथिला के लेल एक बहुत बड़का काज भऽ सकैया। कियाक तऽ उधमपुर में एक उधमपुर जम्मू कश्मीर के एकटा जिला छै जिनका ओहि जिला के मंदिरों के शहर के नाम से विख्यात छै और हमर दरभंगा आ मधुबनी जतऽ हरेक मोहल्ला में मंदिरे मंदिर अछि और सबके ऐतिहासिक महत्व सेहो अछि। अपन प्रश्न राखू। एहि कारण से हमर एकटा अनुरोध अछि जे एहि सब सभागार में जते व्यक्ति छै, बुद्धिजीवी छै, जे राज्य दरभंगा के एकरा जे छै अगर डेवलप कऽ कऽ एकरा एक पर्यटन स्थल बनायल जाय और अगर संभव हुए तऽ राष्ट्रीय धरोहर के रूप में सेहो एकरा लायल जाय। हम धन्यवाद। अखन अपन संबोधन में कहने जाइत शायद नहीं गौर केने हेबै, एखन पूरा लाइट एंड साउंड के कार्यक्रम और ओतऽ के संस्कृत विश्वविद्यालय में, पहले मिथिला विश्वविद्यालय में प्रयास करो लेकिन ओतऽ के वीसी के रुझान नहीं ओतेक रहन ओहि पर करे ले, तो फिर संस्कृत विश्वविद्यालय में बजाबते पर्यटन विभाग से प्रस्ताव गेल छै और हमर पूरा कार्य योजना बनल है, सर्वे करा कऽ पूरा डीपीआर हमर तैयार है, स्वीकृति के स्टेज पर हमरा एनओसी बीसी दऽ दै छै, आइ हमरा भेट जायत तऽ काल्हि प्रोजेक्ट सैंक्शन होतै। हमर हाथ में जे ओकरा ले हम तैयार छी। ई निर्णय खाली हमर स्तर के नहीं छै, लेकिन अखन हम ओतऽ जे कऽ सकै छी ने, कनि लाइटिंग बढ़िया कऽ दी, संध्या में किछु महाराज के बारे में किछु ओहिपर हमसब कि लाइट एंड साउंड कार्यक्रम कऽ दी, किछु मिथिला के संस्कृति के बारे में किछु लाइट एंड साउंड कऽ दी। और महाराज के जे अखन जे वंशज है कुमार साहब स्वयं बात के लिए कि अगर आप तैयार हैं किसी रूप से, अगर कोई भी प्रस्ताव है तो आइए हम लोग बात करते हैं, चाहे वो राजनगर के लिए हो या दरभंगा के लिए भी हो।